काम तऽ करिते छियै। भैंसीके कते बड़का घर है ने, खरीदते खरीदते टाइम बेसी लागि जाइ है। हम कह दै छियै। कोनो बात नहीं भौजी, आरामे आराम से करो। लेकिन एगो बात कहू भौजी, अभी अहाँ रेस्ट करती नहीं तो अहाँ के लागी नीक रहती की? ये बौआ अहाँ तऽ जानते छियै जे कर्जामे हमसब डूबल छियै। काम धंधा सब नहीं करबै तऽ केना जल्दी कर्जा सधतै? पोठिए टाके काम केलासँ होतै नहि होतै। आ एगो बात बौआ, हम जे अहाँके कहने छली ई बात पोठिया तक नहीं पहुँचके चाही। नहीं नहीं भौजी, अहाँ टेंशन नहीं ले, हमरा पर भरोसा है ना यौ, हम नहीं कहबै। अहाँके मजबूरी हम बुझै छी। भौजी एगो बात कहू, जेहने हमरामे अहाँ काम करै छी ने तेहने एगोराके और काम है, ओहो जे काम पकड़ि लेब ने तऽ अहाँके लागी नीक रहत के? ये बौआ तेहन सन बात है तऽ काम लगा दू ने, हम अहूँके काम कऽ देब आ टाइम मिला कऽ ओकरो काम हम कऽ देबै। अच्छा ठीक है भौजी, एकरा से हमरा बतियाइ दिअ केना कते ढोआ देतै से बात, तब अहाँके कहब। आ चलू ना खाना खा लिअ ना कनी। ये बौआ अभी हमरा भूख नहीं है, हम नहीं खाएब। कुट्टी काटि कऽ सानी पानी लगा दै छियै, भैंसीके पानी उनी पिया दै छियै आ तकर बाद नहा लेबै तब हम खाना खाइ लए आयब। भौजी एगो बात, बम बम भैया के घर दिशा जाइ छी कि नहीं जाइ छियै? नहीं बौआ हम नहीं जाइ छी, पोठिया मना कऽ देने है ओकरा दूरा पर जाइ लए। आ कहूँ जब बात कहीं कहि देतै तब हम कथी करबै, ओहि लागी नहीं जाइ छी। नहीं नहीं भौजी, नहीं कोनो बात नहीं। भौजी नीक करै छी कि अहाँ एकरा घर दिस नहीं जाइ छी, मेहनत करके खाइ छी, ओ सबसे बड़का काम है, बुझलियै? हम तऽ ओकरा दूरा पर कहियो जेबो नहीं करबै बौआ। हमरा जिंदगी के साथ एते बड़का घटना घटि गेलै आ पोठिया गेलै मदद मांगे के लागी तऽ पोठिया के अपना नौकरी में राखि लेलकै। तऽ इंसान के दुआरि पर हम कहियो जेबै ओ हमरा मन दिल से उतरि गेलै, हम कहियो नहीं जाय वाला छी। एगो बात कहू भौजी, जते जे पाप करने बम बम भैया ने सबटा इएह ओकरा इएह जिंदगी में चुकाबऽ पड़तै, बुझलियै? एगो बात मालूम हबऽ, आइ कहाँ ने जते धन संपत्ति खेत पथार हबऽ ने अपना फ्रूटी घरवाली के नाम पर कह के एलै रजिस्ट्री पास कर। नहीं बौआ हमरा नहीं मालूम यऽ, अहाँके के कहलक ई बात से? भौजी हमरा के कहतै, जे छलकै ने मालपोत में तऽ हमरा भेटल छलकै आ कहली कि ओ सब जेना करे तऽ अहाँ कुछो नहीं करबै, छोड़ि देबै ओकरा सबके ओहने। ये बौआ ओकर खेत पथार है, ओकर धन संपत्ति है, ओकरा जे मन हेतै से करऽ दियौ। हम कथी लए जेबै ओकरा रोकै लए कहै लए? हम के छियै ओकरा, ओ के छियै हमर? कोइ नहि रहि गेलै आब हमरा। भौजी केहनो छलै तऽ अहाँके घरमे अभी हक हबऽ, अहाँके ओ घरवला हबऽ, ओकरा से हिस्सा लऽ सकै छी, बुझलियै? हमरा विचार से भौजी अहाँ ओकरा पर मुद्दा दू अभी तो। नहीं बौआ, ओहि पुलिस प्रशासन वाला लफड़ामे हम नहीं पड़ऽ चाहै छियै। आ हमरा केहन तो काम धंधा सब कऽ कऽ ओकर कर्जा सधाबैके, ओहि सबके लफड़ामे नहीं पड़ब हम। अच्छा लू भौजी, नहीं कोनो बात, जे हम बुझली से अहाँके कहि देलियै ताहि दुआरे ओहने। होतै बौआ जाउ, होतै हम काम जल्दी लू करू, काम कऽ कऽ अबै छी सबटा। मालिक, मालिक, बाहर आओ ना। चल ले। हाँ एगो बात कहता हमरा। कहू ना। अरे साला तू हमर कर्जा खैले छे कि हम तोर कर्जा खैले छु? जे नचबी छे ना हमरा। मालिक अहाँ एना केला बोली छी? हम अहाँ के कर्जा खैने छी की? एना नहीं बोलू। नहीं नहीं, तोहर बाप के जान है सब दिन जतो बोलबे ला त ये भी अंगना घर पड़ल है, बर्तन है कल पर, के मरते तोहर बाप मरल हवाई के रे? साला बेसी तेज बनिया, हमरे कर्जा हवा खैले आ हमरे कहियो बोलहु के ना, तोरा बेसी बुद्धि बढ़ गेलो रे। यो मालिक एना नहीं बोलू ना, हम चल एली ने सब काम धंधा क देबा। एगो बात कहता हमरा, तोरा हम कला छुरा कि दुगो काम आसान हो, तू साला 10 गो काम और बढ़ा दे छे। कहता तोरा रहित में प्याज अपने कटी छे, भनसा करी छे, बर्तन मजी छे, लेकिन तू कहाँ रह छे काज? मालिक देख काम में सकी छे त ठीक आ न सकी छे त चुपचाप हमर ढौआ रिटर्न कर, बुझले? पैसा फुर्सत हेतै तब न होतै काम करै ले। मलकाइन ओना नहीं बोलू। फिर तू बोलते छे? बोलनी कहाँ छी? खाली ओना नहीं बाजू त तू बचबही। सबसे पहले तू हमरा ई बात कह, तू हमरा से बेगर पूछल कहाँ गेल रहले? देखियो बम बम, अहाँ तो सब कुछ बुझते छियै कि बिजली के दिन पर दिन ओकर हालत खराब भेल जाइ छलै की, तो ओकरे लऽ के रांची गेल छलै। रे कहू के लऽ के रांची जो चाहे फांची जो कतौ जो, हमरा नहीं है मतलब दोसर के काम डिस्टर्ब कऽ के तू जेबही। आइ के बाद जे कहै छौ तोहर मलकिनी से करबे त घर में रही होतौ, न सार ब्याज जोड़ के हमर ढौआ ला। मालिक अहाँ तो बुझते छियै कि अभी हमार हालत खराब है, तो हम अहाँके पैसा कतऽ से देब से कहू तऽ? आय हमर पैसा तो तोहर बाप देतौ साला, जब ये 4 घंटा पड़तू पुलिस के ढौआ अपने देबही तू, बुझली? एहिमे पुलिस के कोन बात है से कहू तो हम तोरा जेल में ढोकबो हम ढोवा न देबे त जेल में केला धोकेबे हम त काम करे लागी तैयार छी ने अही सब कहै छी नहीं करे लागी नहीं करला त ई टाइम टेबुल तोहर एको गो टाइम टेबुल हौ कभी अबै छै कभी जाय छै न भेंट घाट न कथू अपने मन से पागल नहीं है खदिया खान लगबै दिना घर में से ओहने हब अभी तक ओने का हम मुइन दे रेडी है ने ओने का मुंह लागल रहिए बोली कहै छियै ए मुंह लागल बजिए नै त लू बांस आ दियो दुए बांस मगज पर मोरे जतै ए मालिक अहाँ सब ओते नहीं बाजू बुझलिए मेहनत करके ने हम पूरे पाई अहाँ सबके चुका देब बुझलिए। अरे बाप रे बा गाल कते फूटे है ओकरा जो कल पर बर्तन राखल है मत कर होते जाय छी चल हम देखा दै छियौ चल देखा दै छियौ अहाँ कतै नि ससुर जाय छै चलू खाना लगाओ घर में देखा दै छी एकरा नहीं देखबा पर त खाय ला ई त आरो हमरा फंसा के रखले अब खाय ला देते के दोसर कोई। भेजू ने विदेश से अहाँ के दऽ देबै ने हे भगवान अहाँ के पैसा हम नहीं राखब ने राखू तो दोस्त हाँ के है ना खसल है जा के है जा भौजिया बिजली भौजिया ये भौजिया ये बिजली भौजिया सुनू ना भौजी सुनू ना कथी भेल केला खसि पड़लियै भौजी हम छी नरजीत आँखि खोलू ना हमरा केन तऽ हमर घरे दऽ भौजी एना एहन अवस्था में हम केना के घरे दऽ आउ चलू ना हमरा घरे उठ दऽ पहिने हमरा अपना घरे दऽ हे भगवान जब अहाँ के एहन ताकत नहीं बुझै छल शरीर में तऽ काम छोड़ि देती ने बैस रह चाही कि नहि आँय कोन जरूरी छलै काम करऽ के उठू तऽ उठू न दऽ अबै छी चलू तऽ चलू हे भगवान अहूँ कि नहि भौजी की से की भऽ जाइत रहै तुरन्ते में थाहि नहि पबै छी केना बुझाइ हबऽ मालिक मालिक यो हाँ बाहर आओ ना आओ ना यो की बात भेलो काम कहलिए हाँ काम तो भ गेलै लेकिन मलकाइन कहाँ बा मलकान से तोरा कोन मतलब रे साला उल्टा सीधा रहे बात करे मालिक गलत नहीं सोचू हम एहि दुआरे खोजी छी मलकाइन के कि सब काम धंधा क देलिए आरो कोनो काम धंधा है तो कहो। अच्छा वो माल दाल के पानी पियले कि ना? यो मालिक पानी पिया दिलिए गाय के कहलिए कुट्टियो लगा देने छी सब कुछ लगा के फिनिश कर दिलिए की। अच्छा सब काम खत्म हो गेल ना? हाँ मालिक। इले हाथ में धर इले के कौआ हर कहि बुझला दूरा पर जो बैठ। यो मालिक कौआ कैला हर के भी कहू त आय हमरा आरो काम धंधा है घरे जाय दू ना हमरा। कौआ एहि लेल हर कभी कि ओय माल दाल के नोचित रहै छै कौआ तैला नहीं नोचित रहे सब कौआ तो देखे जा फेन उल्टे बजत रहे साला रे मालिक हम छी कि तू। यो मालिक एगो बात कहू त आ मालिक छी त कथी कभी गूंथवा लागी त हम गूंथेबै आय। हां तोरा जे कहबू से करे पड़तौ, तोरा कहबू बरस लेके टॉयलेट साफ कर, तोरा करे पड़तौ, ढौआ देले छु न तोरा। यो मालिक अहाँ कैला हमरा एते हैरान करै छी से कहू त। यो हम टॉयलेट साफ क देने छी बुझली, अहाँ के कह नहीं पड़त। ए क देले छी? हां ठीक है, जो दोसर काम कर, अभी छुट्टी न जाले बेर न डुमतू ताले छुट्टी न हो बुझले। मालिक जाय दू न घरे काम है के ए बोले फिर जे कहछु से कर न, जो काम कर। हे मालिक हम हाथ के हाथ जोड़ के कहै छी ई कोनो काम नहीं, सब काम भ गेल, हमरा घरे जाय दू न आप। अच्छा नहीं कोनो बात, ठीक है जो मरद छे ना मरद के दुख हम बुझी छी, हमरो पर अभी कुछ बीत रहा है, ठीक है जो कप ध दे, जो घरे जो। होते लू मालिक लू ध दे ने वही फिर हाथ में देत रहिए खाली कप। होते त लू जाय छी। आ चल अभी छे हम घूम फिर के कनी। ये बौआ। हां भौजी नहीं एलिए घरे? चलू न कनकी दूर बाकी चलि एलिए, अहाँ त चलबे कर छी रसे रसे, त की करू हम कि डॉक्टर ल ल चलू ना हमरा घरे पहुंचा दो ना। घरे केना ठीक होत जेबे त अहाँ के देखै छी बाजू नहीं होया नीक से। सर ई दुनू घर वाला घर वाली कते हरामी है आय। बम बम त कनी बात बुझ जाए, लेकिन एकर बहु है नहीं एक नंबर के दाइन है। हमरा बुझाय है एगला जले में नहीं उ सुगने खा रही सुगने खा जेनाती ओकरा बुझाय। सार ओन घर वाली जे हमरा मिलते ने तब ओकरा देखैती। सारी हम घर पर लिखल हम आ एनर्जी दोस कथि भेलै बिजली के केना कही बात हम दोस्त के। हम भाभी तक कहने है कोनो बात नहीं बताबक लागी, कोनो न कोनो बहाना लगाबऽ पड़तै। दोस्त कथी सोचऽ लगली यो कहू ना कथी भेलै एकरा? यौ दोस्त हाँ। अबै नहीं छलै त कुत्ता खेहा रहलकै ग से खसि पड़लै से भाभी बेहोश भऽ गेलै की। आयो दोस्त कुत्ता जे खियारी छलै त गिर पड़लै, एकरा बेसी चोट लागि गेलै की? हाँ यौ बहुते लागि गेलै चोट। इएह कहली लऽ चलै छी हॉस्पिटल त कही नहीं हमरा घरे दऽ आबू, इएह अहाँके घरे लऽ के जाइ छलियै। आयो दोस्त अहाँ एनी एकरा कतऽ लऽ जाइ छी? ये ओहि गली दने फँसि जाइ छी, एहि दने चलू न शॉर्टकट जने। अच्छा ठीक है दोस्त जे दऽ चलू, लेकिन जल्दी चलू। बाबा ओ गाय पटक देलक बाबू, आ दौड़ा ओ बाबा गाय मार देलक ओ डांट टूट गेल ओ दौड़ा ओ दौड़ा करो ओ बाबू की आय है ओ डांट टूट गेल ओ दौड़ा कोई तो बस उठावा बाबू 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 केना भ गेल यार? उठो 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 ना बाबा उठबै तब ना हम कहै छली गाय मामा। ये माय के केना कह देले ये? उठू ना चलू ना घरे। बाबा आरो तोर लड़के कथी भेल? ठाढ़ हो ना। कथी भेल ये? थोड़े में डर टूट गेल गे गए गए डाँट टूट गेलै। कनी खराब भऽ कऽ देखियौ ना। ना ना चलाय हमरा मारे मरम करे बाबा। तो हम केना कला जेबै अंगना? आ लोग के बुला के लागे एगो दूसरा के केकरा बोला के लबै? हियाव करू चलू घरे हम दवाई लगा दै छी, चलू ना चलू ना ये हियाव कऽ के चलू। ई गाय डाई मार देलक बाबा। ढंग रहतै कुछो करे के तब ना। रुकू लूर है कुछो के तू खाइयो बाबू ये पूरा भाची धो देना बढ़िया से चलू ना। चलो तो तोरे यार बोले तो हमरा यार दुखाय यार। हो भगवान बड़ दुखाइया। कि हमरा पहले अस्पताल ले बोलाइए ना हमरा। आ गेलिए ग त अहाँ के लाठी ल के कुट्टी लगबे पड़े है कि ओहने? सब दिन रहले लाठी लगे लगावे कोनो। सुन हम कथी कहै छी? बैठू पहले तब कुछो कहब। बाबा वाह हो वाह हमरो सुन कथी कहै छी? यहाँ बैठला से काम न हो तो डॉक्टर के बोला के ला, डाँट फाड़ ले जाइए बुझले जल्दी जो। ये कनी चोट लगल ये त झूठो के हम कला जे डॉक्टर के बजबै ला, गरम पानि कर लूगा जाउ ससारि लेब ठीक भ जात। हमरा चोट लागल हबा आ तू कहै छै गरम पानी से ससारि लेबे के। न चेक करा दिए टूटल है कि केना है तब न जानबे। 2-3 हजार रुपया तोरा हमरा लागी न हो से कहता। ये जे 2000 रुपया हम अहाँ में लगेबै ओहि लऽ कऽ हम घर आश्रम चलेबै ने। आ डाँट जे टूटल रहत अहाँके तऽ अहाँ बैठ सकती बज सकती कि रहती रूल कर सुतल। तू डॉक्टर के बेटी छी, तू डॉक्टर के बेटी छी से कहता कि बैठले बैठले बुझि गेली नहीं चोट लागल नहीं टूटल से बात। तू हमरा ले चलबे कि नहीं? हमरा मारे दर्द हो से बोल जल्दी। दर्द हो चाहे कुछ हो हम नहीं ल जाब तो नहीं ल जाब। देखा तो फेनु केना कहियो न ले जाब मर जाब हम तो। आ ये एक राती जे चोट लग गेल तो कते अहाँ नाटक करै छियै ये। मरद के एगो हाथो टूट जाए त नहीं कुछो बुझैत रहे। मरद छी कि कथी छी क्यान गेली धू। हां हां मरद के त गर्दनो कटा जाए तैयो कोनो बात न के है। एक तो धन संपत्ति सब लिखवा ले ऊपर से तेरी मेरी देखाबे छे। हमरा दुख होती त तू न इलाज करेबी हमरा, हमर न देखरेख करबी से कहता। हां देखब किडनी फेल भ जायत, कैंसर पकड़ लेत, हार्ट अटैक भ जायत तब इलाज करा देबै। छोट मोट में कलाम पर पैसा खर्चा करूँगा। के मामूली तोरा एक्सरे के लेल 2000-3000 जुटबे न करै छौ आ तू कैंसर के इलाज ला हमरा 5 लाख देबे। तोर सब चाल हम समझ गेली, नागिन निकलले तू। लेकिन अहाँ चाहे हमरा नागिन कहू चाहे डनिया ही कहू हमरा नहीं फर्क पड़े वाला। अहाँ जकाँ बेफालतू में हम पैसा उठबै वाला नहीं छियै। हम संजोगनी छियै, धन सैंत कऽ रखै छियै, अहाँ जकाँ नहीं। ठीक है गे, तोरो चिन्ह गेलियो केहन निकलले तू बुझले। गिरगिट न होते रंग बदले छै जते रंग तोहर हो। हम एक गलती कैलिए तोरा न चिन्ह सकलियो हो। ई तो केहुना ठीक होइए जते तो इलाज करब ही चाहे न करब, मर न जबे। लेकिन लेकिन ई सब याद रखू हम बुझले, बिसरे वाला न छी। हे अहाँ के एते बकवास नहीं हम सुनबे। चलू गरम पानि कऽ दै छी आ टुघरे टुघरे याद रखबे। अभी पड़ते ने न ला सकित रहले ले के आया ने। कोन कर्म हम कैली एहन एहन दुख तकलीफ दै छा, एहन एहन दिन देखबै छा तू। तू दूगो बियाह बियाह करे के साफल है हम बुझ गेलियो बाबू। लाओ जल्दी। हे पोठिया दोस्त। हां दोस्त हमरा बुझा के अथी ओकर बीपी लो भ गेल है। ए बीपी लो भ गेल हां। हां एकरा तो जीवन गलती। टेंशन नहीं करो भौजी, ठीक भ जेतै। ठीक भ जेतै दोस्त, नहीं टेंशन कर ले। ये जीवन गलती के देबे। ई सब केना रखने छियै? ई की कहू दोस्त। बैठू बैठू बैठू। सब हमरे साथ यो दोस्त। हां अगरा पुन कथी करऽ पड़तै केना सब दिन एना भ जाय कि केना? एकरा तऽ एना नहीं होय। ई कोनो काम केलकै तब एना भ गेलै एकरा के। हम कहाँ कतौ काम केलिए? काम करे से मना तऽ अहीं केने छी ने, हम कतौ नहीं काम केलिए। एगो बात ई कहू तऽ अहाँ बाहर कथी करऽ गेल छली से कहू तऽ। अब घरे रहबै तऽ नहीं होयत। आय एक रति कथी अहाँके तबियत ठीक भऽ गेल सीधे बाहर निकलि जाइ छी अहाँ। घूमऽ कहाँ गेल छलियै? नून सठि गेल रहै तऽ उएह गेलियै दुकान पर लाबऽ। हम की जान गेलियै पाछा से धरावा कुत्ता आबै है। देखी तऽ नून सठि गेलै तऽ अहाँ घरे रहिती ने, हमरा कहिती हम दोकान पर से कीन के आनि देती ने। जूता पुसे के कथी करऽ गेलियै? आय यौ दोस्त जे नसीब में रहै ने से हाथ धरा के भऽ जाय बुझलियै। ओ किया लगलै केकरा साथे ना भऽ जेतै, कैला करा झूठा के डांटै छियै? डांटी नहि दोस्त, एकरा अगाड़िए मन खराब छलै आय आ चलि गेलै। आब एना भऽ गेलै फेर एकरा इलाज करबऽ पड़तै। यौ दोस्त इलाज नहीं करबऽ पड़तै, हल्का बीपी तीपी लो भेल है ताहि पर हमरा बुझाइ एना भऽ गेल। एकरा दवाइ तवाइ दियौ ठीक भऽ जेतै। हे दोस्त अहाँके बहुते धन्यवाद, अहाँ सही समय पर जाके ने एकरा अहाँ बचा लेलियै, ओना ई तऽ आइ ओतऽ ही गिरल रहितै। की यौ दोस्त नहीं सुनने छियै, जकरा कोइ नहीं देखऽ वाला रहै ने ओकरा भगवान रहै देखऽ वाला बुझलियै। आ अहाँ ओनी में दोस्त कतऽ गेल छलियै यौ? यौ दोस्त की कहू, बम बम घरे गेल छलियै काम करऽ के लागी। आ देखियौ ने काम कहियो दै छी ने तऽ ओकर घरवाली बड किच किच करैत रहै, फेन कहैत रहै ई काम करू ओ काम करू आ घरे नहि आबऽ दैत रहै। की आइयो दोस्त एगो बात कहू तऽ अहाँ जे एग्रीमेंट केने छी पेपर बनेने छी तकर कामके जिम्मेवारी लेने छी एकरा घरे गुलाम बनिके रहऽके जिम्मेवारी लेने छी से पहिने हमरा कहू तऽ। यौ दोस्त ओ एग्रीमेंट पर ने साफ साफ लिखल है कि हम ओकर पैसा लेने छी ने काम करऽ के लागी, गुलाम बनऽ के लागी नहि। एगो बात इहो है, हम बिजली के अइये रखने छी ने तो उ सब हमरा से बदला ले है, बुझलियै? ओ बदला ओहि चीज के लै है दोस्त ने, तकरा मुँह तोड़ जवाब दो। ओकर बात जते सहबै ने तो ओते चापत, बुझलियै? ते डराउ ने, एकरा से मुँह तोड़ जवाब दो दोस्त है। हाँ। ओकरा जे केना कथी करऽ पड़त से दवाई तवाई दियौ, घर में लऽ जाओ, लऽ जाओ। होते लऽ जाइ छी। उठू तऽ, उठू ने बिजली, उठू उठू उठू। चल रोटी या सुन ना, रोटी सुन ना, यानी कनी आने गे एक बेर न सुने छी, एते दुखाय चिचाइते छी भोरे से, तबे से न सुनी अइबो न करे एको बेर। फ्रूटी कोइलो ते बाप बाप डिरियाई है ने, अपना ने चैन से रहे ने हमरा नी चैन से रह दे, कपार खा कर रह गेल है कपर चरुआ। भगवान हो कथी भेल ये? आती उठैया कि मरकी धो लेने है चोर वाला बीमारी। हो पानी पिए के प्यास लागल हबो आ तबे से हल्ला करे छी त न सुनैत रहले। हरदम धिया पुता जका जे डिरियाइत रहै छियै, हमरा घर में दोसर काम नहीं है, अहीं धऽ के रहबै। गे दवाई तो तू आईने न देले, दे हाथ मारे झुनझुनाई। 1 किलो अनार ले ले आगो जो खा ले तो देह में ताकत हो जाए तो बाबू बाबू खाइए गे। आइए कथी बजलिए फेर से बजू त? बाप के अनार खेनी ने तकर बेटा खेते, बाप देखने अनार केहन होय है से अहाँ खेबै। घर वाला के जे एते दशा करै छी तू, कहाँ धरबे ई पाप? तोरा त नरको में बास, बुझले? हम तोरा लिए कहते एते दिन कि बिजली खराब है, बुझली? बिजली तो निमन है, खराब तो तू छे, नागिन छे तू, नागिन, बुझले? हमर धन दौलत लिखवा के हमरा दशा करी छे, भगवान देखते हो न, भगवान देखते। तो बिजली निमन है तो बिजली ल जाओ न, हमरा ल कैला छी ने जाल डाँड़ है टूटल वएह करत, हम नहीं छी करे वाला। आ गई गई नहीं करू, अभी तक कह दै छी ये फ्रूटी कहू। ओ ई सब हमरे पाप के सजाय मिलत, लेकिन हम जे जान जैतियौ कि तू एहन नागिन छे तो वही दिन तोरा बियाह करके न लेती हम अपना घरे, बुझले? आइ तू कान खोल के सुन ले, एहे बानर जका मुंह पर हम प्यार करबा? हम तो तोरा धन दौलत से प्यार करे छले, हमर टारगेट छले तोर पूरा धन संपत्ति हम अपना नाम पर कर लेबो आ तोरा एक रति ने वैल्यू देबो। उ सपना हमरा पूरा भ गेलै आइ। ए कथी कर, हम तो तोहर चाले न बुझे सकलियै। सबसे पहले तो हमर एते निमन घर वाली बिजली के तू हमरा से दूर कर दे, तब तू धीरे धीरे हमर धन संपत्ति लिखवा ले। आब तू हमरा ठोकर मारी छे। अच्छा नहीं कोनो बात नहीं, एक न एक दिन हमरो पैरा घूरते, बुझली? एक न एक दिन हमरो समय आते, देख लिय तू। हे अते छोट मोट धमकी सब फ्रूटी नहीं है डराए वाला। आ एगो बात आरो कान खोल के सुन ले, एते बाप बाप नहीं डिरिया, मोर के है त मोर जा, हमरा सुत देम नी चैन समझै छे सुतै ले। ए हम तो तोरा दिल से प्रेम करी, लेकिन तू हमरा प्रेम के फायदा उठे। हाँ हम फायदा उठेलिए, कथी क लेबे अहाँ? जे मन है से कर ले, हम जाइ छी बानर मुँह वाला नहीं तन। ओ बाबू हमरा तो पानियो पिए न जा, प्यास ते इतने लागल हबा, बस ये पानी पी ले छी की कर। चल गेलै पोठिया, अंगनो में नहीं। पोठिया। हाँ बिजली, ई अहाँ कथी कऽ रहल छियै? देखली अहाँ के मन खराब तो ताहि दुआरे हम अपने से बर्तन मीत देलियै। कहाँ है मन खराब? मन खराब तऽ हमरा ठीक भऽ गेलै। नहि हम मजि लेतियै बर्तन, अहाँ घरो करबै काम बाहरो करबै तऽ केना सकबै अहाँ? अहूँके तबियत खराब भऽ जायत एनामे। नहीं नहीं अहाँ ओहिके लागि एक रत्ती टेंशन नहीं करू, हमरा कुछो नहीं होते। आ कथी कहलियै, हम खाना बना दै छी आ फेर चलि जाइ छी काम करऽ। कोनो जरूरी नहीं, हम अपने खाना बना लेबै, बुझली कि नहीं? यो बिजली अहाँ कैला जिद करै छी से कहू तऽ, ओनाहितो अहाँके तबियत खराब हब आ जेबै खाना बनबऽके लागि आ खसि पड़बै तब? जे एक बेर होइ छै से बार बार नहीं ने होइ छै, तभी तऽ हमरा पगलबा कुत्ता खिहारै छलैया, ताहि लागि ओना भऽ गेलै। देखियौ बिजली बेसी टाइम नहीं लगतै, हम तुरंते खाना बना देबै, बुझलियै? अहाँके दवाइयो खाइके हब, हम जे चलि जेबै अहाँ दवाइ नहीं खेबै तब केना ठीक होत से कहू तऽ? खा लेबै। आ कहली कि कथी? एगो बात अहाँ बुझलियै? कोन बात? हे कहा न हम सुनलियै जते हमरा सबके धन संपत्ति छलै ग न, उ सबटा फ्रूटी के नाम कऽ देलकै। है ई बात अहाँके के कहलक? ई बात इनरजीत बौआ हमरा कहलक ग, तब हम बुझलियै। बिजली ई नीक होइ है, बिजली जे भेलै ने से नीक भेलै, तब कहती भगवान जे करी ने से ठीक करी। आब देखियौ ने उ सार बम बम के ने ओकर घरवाली एके गो औरी पर नचैते। एगो बात कहू पोठिया, अते जल्दबाजी में आबि कऽ न ओकरा एहन काम नहीं करऽ के चाही, सोचि समझ के करऽ के चाही, धन संपत्ति वाला बात रहे ने। यो बिजली अहाँ ओकरा सबके चिंता नहीं करू, जे करी ने तेकरे भोगऽ पड़ी, बुझलियै? हे चलू अहूँ नहीं कोनो बात लऽ के बैठ रही छी, छोड़ दू ना, अहाँके तबियत खराब है गिर पड़ब, चलू ना। ना ना नहीं जाइ छियै। देखी ना ई एके गो बात के कते जिद धेने रहे। चलू तऽ अहाँ अगाडि बढ़ू तऽ, चलू हम सबे छी ने। आइ चलि एलियै, केना छी? तऽ चाय बना दू। सुना ना तू सब बात कर, हम जाइ छियै। अच्छा ठीक है, जाओ जाओ जाओ। तऽ चाय नहीं पीबै तऽ खाना बना दू, भूख होत लागि गेल। एक बेर कहै छियै तऽ दिमाग न काम करी अहाँके, आँय? जब कहि देलियै हमरा न भूख लागल तऽ खाना खा लू, खाना खा लू, जाउ ने काम करू ने अपन। पीछा पड़ि गेल हबस सोझे अबिते। जा अबिते महा एते कैले पिताइ छी अहाँ? हम कथी कऽ देली अहाँके से? हम अयली अभी बाहर से थाकल प्यासल, तब एते मात्रा हमरा जोरे सवाल जवाब करे लगली। अभी न खेबै हम यहाँ से, जाउ ना। छोड़ न माय, न देख छी नाटक वाली रहै छी, नाटक करे कारण तऽ जाउ ने घर में बैठ के करिया। कथी कहियो बेटा, एकरा देख देख के तऽ हमर करा गरम होइत रहै छै। बिजली रहे छोट छोट बात पर ध्यान दे, हमरा कथो हो जाए बिजली देख रेख करे, कथी होइया कितने माया रहलियै करैत बिजली हमरा, लेकिन हम ही न समझे सकली बिजली। हम नागिन के बात में पढ़ के हम अपन वहन देवी सन के घरवाली के छोड़ देली, घर से भगा देली, वही के सजाए मिल रहा है हमरा। कौन मुँह लेके अब ओकरा आगू में चलबे, कथी कहबी हम बिजली के, केना बजबे? कथी शरीर में हमरा हो जाइत रहे छै, अचानक दर्द उखड़ जाइत रहे छै। अरे बाप रे बाप, की हो जाइत रहे हमरा देह में। ए भगवान, बिजली, अरे बाप रे बाप, बिजली बिजली, हाँ एने आओ कटी जल्दी। ये अरे बाप रे बाप, कथी भेल? कथी कहू, ये अचानक पेट में दर्द उखड़ गेल, बाबा बड़ा दुखाई, पेट दुखाए लगल। आइए अहाँ कतौ कुछ जाके खेलिए पिलिए की? कथी खेलिए कहू ना। कथी कहू, ये पोखरी ल जने एलिए सोझे पेट में दुखाए लागल बड़ी जोर से। तेना हाथ पर हाथ धो के बैसला से होते, चलू ना हॉस्पिटल। हम अहाँ के एक से दिन समझा देली ये दारू नहीं पियो त नहीं, अहाँ तो हमर बात मानबे नहीं करबै। कभी मौगी ओहिने ते बर बर बाजत रहे दिन रात, आइ भ गेल ने तबियत खराब। अहाँ त अपन शरीर का ख्याल तो करबे नहीं करै छी। चलू हॉस्पिटल चलू, उठू त। ये कहाँ जाए हॉस्पिटल, कनका देर में अपने ठीक हो जाते, बुझलिए? पानी पिए छी त ठीक हो जाते। हाँ हाँ बड़ बुधियार बनै छी अहाँ, पानी पीला से दुख बीमारी कहाँ दूर ठीक भ जाए, ओते बहानाबाजी नहीं मारू त। चल चुपचाप हॉस्पिटल। हम न जाए हॉस्पिटल, बहुत ढवा खर्चा होइ छै हॉस्पिटल में, 4-5 हजार रुपया अभी घींच लेत, बुझलिए? ये अहाँ पैसा के टेंशन कैले करै छी कहू त? जान से बढ़ के पैसे है, जान है त जहान है। आँय अहाँ के जे कुछो भ जेतै त हम केना रहबै? चलू न हमर बात मानू न, हॉस्पिटल चलू न। कैला रहै छी जिद करी त अहाँ? चेक जांच करवा दै छी, चलू न, ये टेंशन होय हमरा। चलू चलू अब अहाँ चलू न। हाँ हो बाबू बज ना, हाँ डाँट टूटि गेलै। हौ बाबू कथी हम दवाइ कराउ, जते पैसा के ओकरा हम दवाइ करेबै तैके हम ब्याज पर लगा देबै तऽ हमरा अग्रिम काम देतै। हौ बाबू कोन दुन मलहम और नहीं है चोट पटक लगे है त लगबे है। हां हो बाबू वह मलहम कहलिए आनि देबे, बेफालतू में हम कले पैसा खर्चा करबे। अहाँ ओते ओकर पक्ष लक तू कले बजै छ? हम काम देब कि उ काम देत? हां हमरा नहीं चाहिए हम घर वाला, पैसा रहते नहीं तो सब चीज रही है। तू हमरा बड़ मन जरबे छ, राख फोन, तोरा से गपे करना बेकार। वाह के ने हमर बाबू खाली ओकरे पक्ष लक उठे। ये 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 फ्रूटी भौजी सुनू त कथी भेलिए? एने अहाँ के हम कर्जा खेने छी से तारीख भौजा सब दिना आय, अहाँ पैसा देबे कि नहीं देबे? आइए हमरा जे कहै छे अहाँ हम लेने छी, हमरा हाथ का गन के देने छी पैसा, जे लेने है ना तकरा कहियो ग, हमरा नहीं। नहीं नहीं जमीन लेल भ गेल त अहाँ ढो दे के बिसरि गेलियै आय, अहाँ देबे कि नहीं देबे से बात कहू। हे पैसा हम नहीं देब, हम नहीं जाने छी पैसा केकरा देने छी आ नहीं देने छी से। चाटल होय है लोग के कर्जा देल नहीं होय है। आये एहन बात जे बजै छै हम चाटने छी, जे चटने है तकरा कहियो ग ना। बम बम दोसर के घर वाला है कि तो अहे के घर वाला है ना आय, अहे के जाके देन होत पैसा ना। जमीन पास करा बजी तखन में कही कि हां the देब the देब, आप तुरंते बदल गेली कहै छी हम नहीं देब। ये हम नहीं कहली the देब, बम बम कहला त बम बम के कहियो ना, डार तोड़ का बैठल है घर में मोरे है हमर कपार खाय, आहू और कला कपार खाय छी। हे डांट टूटो चाहे हाथ टूटो ऐसे हमरा कोनो मतलब नहीं है। जेहने पोठिया के जे नौकर बना के रखने छी ना पैसा the के, तेहने अहाँ दुनू प्राणी के हमहू घर में राखब नौकर बना के। एक रुपया के तो औकात नहीं आवे फ्रूटी के नौकर बनबा, जे लेने है ओकरा नौकर बनाओ ग। तो अहाँ के घर वाला से कोनो मतलब नहीं अहाँ के? त तखुन से कथी कहै छी पीपी बजबै छलियै, इहा त कहै छी हमरा घर वाला से नहीं है मतलब मोरो आ चोरू। आप के ना मतलब रहत, आप तो सारा संपत्ति लेल भ गेल आय, अहाँ तो वएह चाहै छली, आप तो पूरा भ गेल। अरे कोर फुटा तोरा से लेलियै वा, जे हमर हक हिस्सा है उ छोड़ दियै। देखियो मुंह सम्हारि के बाजू, बेसी हमरा रे रे नहीं करू बुझलियै, नहीं तो हमहू भूल जाब कि अहाँ औरत छियै। त अहाँ कथी करबै हमरा मारबै त मारियौ त मारू ना। अहाँ जेने पागल जेने के मुंह लगैत, अहाँ तो वएह चाहै छी कोई हमरा पर हाथ उठाबे आ ओकरा जेल में हम फंसवा दी, ओकरा से ढौआ चूसी। पागल औरत सब चीज बुझते छी तब कला बजै छी। कोर फुटा नहीं तन चल आओ तो कपार खाइला बच्चर वाला यो। बिजली बिजली हो बिजली। हां एने आओ ना, कहलिए बैठू ना एगो बात करब अहाँ से। हमरा से? हां एहन कोन बात है कहू न त। कहलिए कथी खाना खैलिए कि नहीं? हां खाना खा लेली हम। खाना त खा लेली आ दवाई सब खैलिए? यो दवाइयो सब हम खा लेली, कोनो हम धिया पुता छियै जे अहाँ के कहऽ पड़तै? ए तो खैलिए ना। बाप रे बाप हाँ खेलिया। ठीक है खा लेले। कहलिए त दवाई त खाइए लेली त लू हम जाइ छी काम कर। आयो पोठिया अते रौद में जेबै अहाँ काम करेला, बेरिया में जेबै त नहीं होतै, नहीं जाओ तबियत खराब हो जायत। यो बिजली हम टाइम पर जे नहीं जेबै काम करे के लागी आ उ सब जे हमरा पर केस कर देते त हम कथी करबै से कहू त। यो ओकरा कामे करबै से मतलब है ना, कखन तो जाके अहाँ काम कर देबै। यो की कहू उ दुनू प्राणी है ने से सार पागल है, हमर बाते नहीं बुझी बुझलियै। त लू हम जाइ छी हमरा लेट भ जतै फेर। अच्छा ठीक है नहीं कोनो बात। आ सुनू ना कथी? अहाँ घरे से फोन आबै छल ग। घरे से फोन आबै छलै? हां। ए त नहीं कोनो बात, हम अइबे नहीं काम क के त बतिया लेबै राति में। होते आ एगो बात, हम जब फोन उठेली ना त अहाँ के पापा धक अहाँ के बात कहीं कहै छल ग। कथी सब कहै छल बाबू? कहै छल ग हमरा से पठिया बात नहीं करे है, फोन नहीं उठाबै है, कहले ने बात कह ले छै, कहले ने फोन उठबै छियै। ए की कहू बुढ़वा है ने से हरदम हमरा दिमाग चटित रहब, कहैत रहे घरे आ घरे आ, हमरा घरे जाय के मने नहीं करी हब से कहू त पहिने केना हम घरे चलि जाब। नीके बात तो कहैया, कहियो काल घर जेबै बाप महतारी के हाल समाचार बुझबै की केना है से हेबे न करैया, एहि जे खाली रहै छी अहाँ। अहूँ नहीं बिजली बुझाय कोनो बात अहाँ बुझबे नहीं करै छी, उ सब त एक दिन के छुट्टी देबे नहीं करी त हम कतऽ जइयै से कहू त। हे कहियो काल टाइम मिला के ना अहाँ गाँव चलि जाब, बाप महतारी से भेंट कऽ लेब। होते टाइम मिलते ने त हम चलि जेबै। आ कथी कहलियै घर से बाहर नहीं जायब, देखै छी कते रौद है, घरे में रहब, टीवी है टीवी देखब। होते त लू त हम जाइ छी। हाँ अपन ख्याल राखब नीक से। होते त लू हम जाइ छी। होते जाओ अच्छा से जायब। बुझा है चलि गेलै, आब हमहूँ जाइ छियै रस रस काम धंधा सब कऽ लेबै। लोकके जे काम धंधा नहि करि देबै टाइमसँ तऽ टाइमसँ पैसो नहि देतै, घर सब लगा दै छियै। ई मौगी तऽ हमरा जवानी में बूढ़ कऽ देलक दवाई बिना। हम की जाने गेलियै कि बियाह कैला से एते दुख होइ छै जीवन में। चिन्ह न सकली ओहि नागिन मौगी के हम। आब न बर्दाश्त हो बाबा बाप। आब कनिका देर बैठे छी तब जबे घरे। कथी भेलै मालिक के से रोता लाथी लके बैठल है। रुक तो पूछ देता। मालिक ओ मालिक। पोठिया छे। हाँ मालिक। बैठ बैठ। अयो मालिक अहाँ ई लोता लाथी लके ओनी कतऽ गेल छलियै? पोठिया रे डोल डाल करे गेल रहलियै बुझले। आयो मालिक अहाँ के घर में तो टॉयलेट हेबे कर तो टॉयलेट में केला नहीं गेलियै? मालिक यो मन खराब हब की? अरे मन खराब हो बुझले। यो मन खराब हब तो दवाई लाओ, दवाई खाए तब ने ठीक होए। आय आ तो बुझाय दवाइयो नहीं लेने छी। रे पोठिया कहाँ है ढौआ जे दवाई करबे, एको गो रुपया ना। आ हमर घर वाली तेहन कसाई निकललो, तेहन बेईमान हो गेले। कथी भेल से? सारा संपत्ति लिखवा लेलक, एक रुपया के इलाज न कर दे रे, एगो गोटी तक ना आनि दे। केहन दिन से गुजर रहल छी पोठिया, अभी कथी कहियो तोरा। आयो मालिक एगो बात कहू अहाँ के ना ई सब पाप निकली अब पाप बुझलियै। एगो बात ई कहू त अहाँ सब तो बिजली के दशा के लिए की नहीं आय उहे निकल रहल अब अहाँ के। यो मालिक यो गाय के भगा देली आ भैंसी के बात पर अहाँ पड़ गेली। आय कथी कहै छै पोठिया रे, हम न चिन्ह सकली ओकरा बुझले, लेकिन वो अपन असली रंग रूप हमरा देखा देलक। देखा देलक उ तो एक नंबर के नागिन हवा नागिन अहाँ के आप दैस लेलक बुझियौ। आयो मालिक हम सब जे अहाँ के समझबी छलियै तऽ अहाँ के आँखि पर पत्ती लागल छल। अहाँ नहीं हमरा आर के बात नहीं मानी छलियै। अहाँ कहै छलियै कि पोठिया सब झूठ बजी, लेकिन आइ उ सही भेलै कि नहीं? सही बात कहै छी पोठिया तू, ये हमर पापे के सजाई है। अच्छा हो कोनो दिक्कत न, भगवान जे लिखले होते न से तो भोग ही पड़ते। तो मालिक अब अहाँ कथी करबै? अहाँ तो सब बात तो बुझे गेलियै ने। तो नागिन के घर से निकालू ना लात मार के, घर में कथी रखने छी ओकरा? आय रे पोठिया। हाँ मालिक। अब ओकरा हम केना भगा सकै छी? हमरा हाथ में अब रहिए गेली कथी बुझले कि अब हमरा जीवन ओकर एहन नौकर बन के गुजारे पड़ते। लेकिन तू हमर एगो काम कर दे रे। कौन काम है? कहो ना मालिक हम कह दे। तू हमरा एक बारी बिजली से भेटा दे, की पता अब मरब कि जीब से कोई ठीक ना। देखियो मालिक अहाँ जे कहै छी बिजली से भेंट करबा के लागी अहाँ सब ओकरा कोन कोन दशा निकली आय से कहू तो हम तो कहबे करब। अब उ भेंट करत या नहीं करत से तो नहीं कह सकै छी। तैयो एक बेरी कहियो ही पोठिया, बिजली साफ मन के आदमी, तू कहबी तो हो सके हमरा से भेंट जेतै। बड़े बड्ड प्रेम रहले हमरा करी बुझले। अब कथी कहियो, हम ही पागल रही जे ओकर प्रेम न बुझे सकली। होते मालिक अहाँ टेंशन नहीं लू, हम कहबै। चलू चलू घरे चलू तो। होते मालिक उठू चलू, हम अहाँके दै अबै छी घरे। बाप रे बाप कते काड़ा रौदा केने है। एहन रौदामे हम केना गोबर पाथ सकबै? आ ओकर गोबर पाथि कऽ नहि देबै तऽ उलहने राख देतै, पैसो नहि देतै। काम तऽ करही पड़तै। कोन फुट्टा मचरुआ के मन पैसा मांगब तऽ मौगी ल रहै है फड़ै है चट सीन दऽ देत निकालि कऽ। हमरा चिन्हते नहीं, एगो फुटी कौड़ी तऽ देबे न करबी, जे लेने है तकरा से मांगू। गए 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 साउतीन रुक। हाँ कथी भेलो? हम तोरा टोका गेलियो जे तू टोकली हमरा। गे बड़ गुमान में बजै छै, घर वाला रांची ल जाके पागलपन ठीक कर देलको की? हाँ गे ठीक कर देलके। तू सब कथी समझै छली? हम सब देखभाल नहीं करबै तऽ बिजली ओहिनाते बौआ धना के मरि जेतै कि हमरो छै कोई देखभाल करे वाला आ सबसे बड़का भगवान। गए हम नहीं जानै छियै तोरा लागी भगवान हो कि पोठिया साई हो, मर्दन मी नहीं तन। हाँ गे तू कते बड़का नागिन छी ना से सब जाने हो। घर वाला का फुसिया पनिया का आ सबटा धन संपत्ति अपना नाम कर लेलिए आ हड़प लेली से बुझै छी। तोरा तो भगवानो घर में नहीं बास होतो गे, नरको में तोरा बास होतो धोछिया। ए तोरा कहना से हमरा भगवान नरको में नहीं बास देते? गे कैला जलन होय हो हमर घर वाला छले हम ले लिए आ तू जे सोचै छी तोरा त एमे से हम एक धूर त देबे ने करबो गे हमरा एहन धन संपत्ति चाहबो नै करी तोरा जकाँ लोभी नै छियै आ तू त घर में बियाह क के ली इहे लागी धन संपत्ति हर पाइ के लागी आ घर त हस नहस करे के लागी। हाँ गे इहे करे के लागी हम आएले छले जब बम बम ने कुछो कर सकलकै त तू हमरा कथी कर लेबी। हाँ हम तोरा तो कुछो करिए नहीं सकै छियो लेकिन करे वाला ना भगवान ऊपर में बैसल छे। तू जे एगो बेकसूर के घर से धक्का मार के निकाली ना उ बाप तोरा डिरियत एहन डिरियत ना जो पूरा नगर के आदमी देखतो तोहर हाल। हे कौआ सराफ ने कहियो बेंग मोरे है सेहा तू कौआ छी। हाँ जो जो तोहर सराफ हमरा लग है जो अपन काम कर गा मर्दन रावण के तो घमंड टूट गेल तू तो फेर इंसान छी हम। रे रे कनी धीरे धीरे हाथ तो लोहा बुझाइ छु तो रे। मालिक ये केनी दुखाय बा कथि कहियो रे पोठिया रे रे रीढ़ के हड्डी दुखाय रे बौआ। आयो मालिक एगो बात कहो यो मालिक बोल ना। आयो अहाँ नहाय छी त ई पिट्ठी में के मैल नहीं छोड़बी छियै आय देखियो त कते मोट के पिट्ठी में मैल हबा। कहाँ नहेलियो 3-4 दिन से रे पोठिया चोट लागल हबा तै के बदौलत न नहाय छी। आयो मालिक अहाँ त अपने से अभी नहीं नहाय छी नै त मलकाइन के केना नहीं कहै छी नहा दे लागी आय त पिट्ठी में के मैल छोड़ा देत नै। तोहर मलकिनी एक लोटा पानी ढार के देबे न करू आ वो हमरा नहा देते एक बाल्टी से। तो चलू ना त अभी हम नहा दू आय नहाइबे अभी अरे मालिक चलू ना त छोड़ दे पोठिया अभी बुझली ठंडा लै छी तब नहाय होते मालिक। मालिक ओए कथि होय जा मालकिनी कथि मालिक के कनी दाढ़ दुखाइ छी त ये तेल लगा के जाय दै छी। आय रे तोरा कोनो काम धंधा नहीं हो से एकरा सेवा में लागल छी। मालकिनी काम तो है लेकिन मालिक कथि कहै छलै हमरा दाढ़ दुखाय हब हम जे जाइ छलियै ने त मालिक के देखलियै ओए बैठल त उठा पुठा के ले लियै आ कहलियै कि मालिक के दवाई केना नहीं करा दै छियै। आय रे तू हमर गार्जियन छी तू कभी दवाई करबे त करेबे नहीं कभी त नहीं करेबे तोरा जुत में चलियो। देखियो मालकिनी एमे गार्जियन के बात नहीं यो केनो हब त ई अहाँ के घर वाला हब नै एकरा जे कुछो भ जतै त अहाँ कत भ के रहबै आय अहाँ सोची नहीं छी एको रति। हे नौकर छ नै त नौकरे जका रह मालिक बने के कोशिश नहीं कर ओकरा हम कथि करबे न करबे नै से हम बुझै छी तोरा कहे के जरूरी नहीं। रे पोठिया छोड़ दे हमर देह जतनाय जो फ्रूटी जे कहै छु से कर ग जो। आइए अहाँ ते छन भन कले धरै छियै बड़ डाँड़ दुखाइया अब हे एक लेट सा डाँड़ जतबेला घिर गेलै एक राति गिर ने पड़लै बहाना बाजी जे खोज लेने आई रे जो कुटी सान लगा के माल जाल के उठ ना जाइ छी लगा दै छी मालिक सुत रहू ठीक है जो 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 पोठिया मालिक मालिक करे कोन फुटा कथी अहाँ के रहिए भेल जे निम्मन से रहे न दै छी केकरो घर में चैन से हमरा दुखाइत रहल बेसी हम कहली कनिका जाइत दे। ओते महंगा तेल है आ से अहाँ देह में लगबै छी ओकर ओते दिमाग या ये उधिया भ्रष्ट भ गेल जो। अब तोरा हमरा लागी एक चुरुआ तेलो न जुड़े छौ गे इहे मर्दवा रहे जे तोरा महारानी बना देल बिसरि गेलै उधी। तोरी बड़ रौद लगे है आय बिजली भौजी है केना चलि काम करक लागी के भौजी। हाँ बौआ अहाँ कतऽ गेल छलियै? ये भौजी हमर छोटकी काकी नहीं है वएह पैसा तैसा लगानी के नहीं कि ओकरे हिसाब करक लागी गेल छलियै आ यहाँ काम करऽ चलि एलियै भौजी। ये बौआ काम पर केना नहीं आइए काम पकड़ने छै तऽ काम तऽ करही पड़तै नै। ये भौजी ये अहाँ तऽ बेहोश भऽ गेल गोबर उठबैत उठबैत ओ तऽ केहनो कऽ के पोठिया लए हम झूठ बाजि देलियै कि कुत्ता लेबा रहलकै तऽ बेहोश भऽ गेलै आँय। जब एतेक कमजोर छी तऽ 2-4 दिन रेस्ट करिती काम करऽके लागी नहि अयती आँय आ पोठिया जब बुझत तो उल्टे बात कहनी हमरो कहत अहूँ के कहत। ये बौआ कमजोर रहिए चाहे कुछो रहिए अभी ते हमरा मौका है, अभी हम काम नहीं करबै तो 2 टका हमरा कतऽ से एतै, कतऽ से आमदनी होतै। से बात अहाँ सहिए कहै छी भौजी, लेकिन एगो बात बुझलिएगा? नहीं, हम कोनो बात नहीं बुझना छियै। कथी भेलै? बम बम भैया नहीं है अहाँके घर वाला? हाँ। ओकरा कहने डाँड़ में चोट लागि गेल है, गाय पटक देलकै ने तऽ डाँड़ टूटि गेलै, हमरा बुझाय तेना। डाँड़ में चोट लागि गेलै? हाँ। आये बौआ, केना ओकरा डाँड़ में चोट लागि गेलै, कथी भेलै गो? गाय कहाँ नैदे में पटक देलकै भौजी। आये बौआ, ओकरा जे ओते चोट पटक लगलै तऽ दवाई नहीं करेलकै, हॉस्पिटल नहीं गेलै? ए भौजी, बम बम भैया आब तऽ हकनी लोर कारने है बुझलियै। आब नगिनिया के पूरा संपत्ति लेल भऽ गेलै ने, तऽ कोनो वैल्यू नहीं करे, कोनो व्यवस्था नहीं करे है, घर में रखने कतौ दवाई बीरो नहीं करेलकै ग। ओना तऽ नहीं कह के चाही बौआ, केहनो है तऽ बिहुआ घर वाला है, लेकिन ओहो हमरा कम दशा नहीं केने है, रंग रंग के दशा केने है। ओहि नगिनिया के बात सुनि कऽ ओकर फल कतऽ मिलतै? एतै मिलतै ओकरा। सएह देखियौ ने भौजी, एकरा घर में एहन घटना घटि गेल है आ फ्रूटी भौजी के घमंड है आसमान छूने है एकर, उनटे पैसा हमर धारने है आ मांगा लागि जाइ छै तऽ उनटे हमरा झगड़ा करे है, गारि बात देबऽ लगे है। ये बौआ, ओकरा जे चीज के सपना छलै उ सपना तऽ ओकर पूरा भऽ गेलै, तऽ ओकर घमंड केना लथ होतै? ओ तऽ घमंडे में आब चूर रहतै। भौजी हाँ, छोड़ू ई बात सब, आ चलू ने खस्सी के मांस भात बनेने छी, खाना खा लेब कनी। बाप रे बाबा, आइ अहाँ खस्सी के मांस बनेने छियै? हाँ भौजी। नहीं बौआ, हमरा भूख नहीं है। अन सुनू ना, हाँ। हम अहाँके सबटा काम धंधा सब कऽ देली आ कुटियो काटि कऽ धऽ देने छी आ माल जाल के सबटा के पानी पियाइए देली आ कहली कि हम जाइ छी घरे, न तऽ पठिया चलि एतै, हमरा घर में नहीं देखतै तऽ ओ घर के उठा कऽ कपार पर लऽ लेतै, ओ तऽ हमरा बारे में छानबीन करऽ लगतै कतऽ गेला नहीं गेलै। ओहि लागी ओकरा से पहिले हमरा घर पहुँचऽ पड़तै। बौआ हम जाइ छी। भौजी अहाँ कते धरफड़ा छियै, चलू ने खाय में कते टाइम लगतै, 2टा बूटी खा लेबै। 2टा बूटी ना हमरा साथी में अहीं खा लेब। ए भगवान, ओहो नहीं भौजियो जे है। ए तो सुतल छे तू, ठहर, सुतले न रहि गेले तऽ फेर कथी? तू हमरा कम टॉर्चर न करी, तोरा तो छोड़बू न, एक एक बदला न तोरा से ले लियो तो फेर कथी? तोहर खेले खत्म कर दै छियै। अब हम की देखली, ई गोरपुटा हमरा सिरमा लगा मुँह दाबि कऽ मारै छल। साँचो के न मन में विचारे है समय मौगी के मारि दो, नहीं कहूँ मारि देत हमरा तऽ हम मरि जायब। अते धन संपत्ति के मालिक बनि कऽ हमरा कोनो फायदा नहीं है। तब गोरपुटा के कथी करू? रुक गोरपुटा, तोरा हम देखबै छियौ। कंकर चुनी चुनी महला बनावाली, लोग कहे घर मेरा ये राम, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया रे न बसेरा ये राम। कोई फुटा अंगना में नहीं है, बुझाइया दलान में है, देखबै छियै एकरा हम। तब कहै छै कि एहि दुनिया में केकरो पर भरोसा न करे के चाही, के कभी पलट जाए, के कभी धोखा दे दे, से कोई ठीक नहीं। कथी कर छै ये? कहाँ कथू करै छै, या हवा में छी कनी बैठल। कथी भेल फ्रूटी? हेतै कथी, अहाँ मने मने विचारै छियै हमरा मारै के, कथी देब ने? हम कहाँ कथू विचारै छी, के कहि देलक अहाँ के एहन बात हमरा बारे में? जाले अहाँ मन में नहीं सोचै छियै हमरा मारै दिया, तऽ हम सपना एहने देख लेलियै। कथी देख लेलियै अहाँ सपना में जे हमरा ठुनकबै छी तभी से? कथी देखलियै ग? जे अहाँ सोचै छियै से देखलियै, हमरा सिरमा लऽ कऽ मुँह दाबि कऽ मारै छलियै। रन्ना लेके रहलियै हम मुँह दबी तऽ अहाँके। एगो बात कहू तऽ, सपना देखलियै अहाँ, तऽ एहिमे हमर कोन गलती है? जाले मन में अहाँ नहीं सोचलियै हमरा दिया, तऽ हम ओहने सपना देख लेलियै। यदि ई बात सच जे भेल कि लोरही लऽ कऽ लोल के कुचि देबो कोइ फुट्टा। केना अहाँ एहन बात बोलै छी? हम अपना जानला तऽ रवि करै छी, अहाँके मारे के बारे में हम सोचब। झूठ फूस के सपना देख के हमरा से बची मारे खाले बुझली। झूठ फूस के झगड़ा खोजे अबै छिया। रे कोरफुटा हम झूठ बजै छै, हम झगड़ा करै छै। कोरफुटा आगि लगा देबो खोता में, चिन्ह ले हमरा। हम तोर बेटा छियौ कि साइ जे ना थपरे थपरे मारी छै तू हमरा। आय रे कोरफुटा साइ छी त बेटा के नाम के और लोग सब दौड़ा हमर बाऊ मार देला छै दौड़ा। चुप, मुंह से करत शब्द नहीं निकाल, मुंह बंद कर। मिर्गी धलेल को चुप ना। कोरफुटा कहाँ चुप हो छी रे? बज्जर वाला नहीं तो भूख लागल हबो त खाइला देबे न करी छै आ खाले मारबे करी छै तू हमरा। देने कनका खाइला क क धेने छी से खाइला मांगे छी? कनकी भात छले खा लेलिए, सटि गेलै, राति में बनेबे त खैया ताले रहे ने भूखले मरैत रह। तू अपने खा ले ले, बीमार छी हम यहाँ घर में तो एक बेर पूछू अइला कि खैली कि न खैली, अपने खा ले ले भरि पेट। ए तोरा काटि क दियौ खाइले, एहि दलान में आनि क दियौ ने तू घरते जायल आ काटि क खायल। अच्छा ठीक है, न देले खाए लागी ना तो भूखले रह जाबी ना कोनो बात। जो तो जेब ने तो अहाँ ला बैठू। हाँ एगो बात कान खोल के सुन, केकरो जे कहलिए घरवाली मारल तो ओहो सब बदतर करत दशा। कैला हम कहबे केकरो अपना घर के बात, तू केकरो सुने वाली छी गे राक्षसनी। कहाँ से चलि अयले तू हमरा घर में, पूरा कुल खानदान के नाम डुमा देलक की मऊ। कुछ हमरा अयला ये 5 मिनट भ गेल, लेकिन उ घरे न है, कतऽ गेलै नहि गेलै थाहे नहि पबै छै, कतऽ चलि जाय नहि चलि जाय कुछ था। ए ए सुनू तऽ, सुनू तऽ, एनी एनी आउ ना। आबै छी। एनी आउ ना, आइए बैठू। आइए। अहाँ एते डरायल छी कैला? एनी कतऽ गेल छलियै अहाँ? कहाँ डरायल छियै? काम से गेल छलियै बाहर। अहाँ कभी चलि एलियै? आइ सवेरे चलि एलियै। भऽ गेलै 5 मिनट अयला। आ कहलियै कोन काम से अहाँ बाहर गेल छलियै से कहू तऽ? हम अहाँके मना कऽ देने छलियै ने कि अहाँ बाहर नहि जायब, तैयो हमर बात काटि कऽ अहाँ चलि गेलियै। ए बोलू ना। ओतऽ गेल छलियै आ टोला पर गेल छलियै दर्जी लग, ब्लाउज नहि छलै कुको पेरहे लागी कि तऽ उहे सियऽ दिअ गेलियै। हे भगवान, तऽ एहि बात लागी अहाँ एते केना डेराइ छी से कहू तऽ? अहाँ सही सही कहियौ ने कि हम दर्जीवा लग गेल छलियै। अहेँ कहने छलियै नहि घरसँ बाहर कतहु नहि जाय लए, तऽ बिना पूछल अहाँके चलि गेली ने, ओहिसँ डरा गेलियै। देखिए तऽ अहाँ डेराइ छी कैला? चलि गेली तऽ की भऽ गेलै? आइ तऽ कहू ने कथी कहै छी अहाँ? हम ई कहै छी बिजली कि बम बम न है, बम बम के साथ बहुते गलत करी है। के गलत करे है ओकरा साथ? ये अहाँके दियादनी न हब उ नागिन अहाँके सौतीन, उ बम बम के साथ बहुते गलत करी है। बम बम के देखियौ ने दाँतो टूटि गेल है आ नहि ओकरा चिकन से खाय लागी दे है, नहि कपड़ा दे आ नहि कुछो करी। हम कहलिए तभी कि अस्पताल में लऽ जाओ दवाई करबऽ के लागी, तऽ कहलकै हम कतऽ से लऽ जाउ आँय। आ बम बम कथी कहलकै हमरा कि हम एक चोटी बिजली से भेंट करऽ चाहै छी, अहाँ करबै ओकरा जोरे भेंट? यौ पोठिया चुप भऽ जाउ, ओकर नाम चर्चा हमरा अगाड़ी नहि लियल करू, बुझली कि ना? उ मरि जेतै ने तऽ ई बिजली नहि जेतै ओकर चेहरा देखेला। देखियौ बिजली, उ जे केलकै ने से उ पैलकै, बुझलियै? आ एगो बात आरो कहि दै छी, उ बात सबके लऽ के ने उ बहुते पछताए। हम तऽ इहे कहब कि अहाँ एक चोटी ओकरा जोरे भेंट कऽ लू। देखू पोठिया, ई हमरा सबके आपसी मामला है, अहाँ नहि पड़बै ने से अच्छा होत अहाँ लागी। अहाँ तऽ जानिते छियै ने ओहि घरमे हमरा कोन कोन रंगके दशा नहि केलक ओ दुनू प्राणी मिलकऽ, आँय खाय लागी तरसा देलक, तऽ इंसानके हम जेबै भेट जीवनमे हम नहि जायब। देखियौ बिजली, गलती ने हरेक आदमी से होइ है, लेकिन महान उ होइ है जे ओकरा माफ कऽ दे, बुझलियै? हम तऽ अहाँके इहे कहब कि बम बम के अहाँ माफ कऽ दियौ। यौ पोठिया अहाँ साफ साफ कहू ने, हम अहाँ लागी बोझ बनि गेल छी तऽ हम एहि घरसँ निकलि कऽ कहीं आओर जाकऽ रहि लेबै। उ जे हमरा जे दिलमे चोट देने है ने, दुख देने है ने, से जीवन भरि नहि हम भूलबै। आ ओकरा कहै छै माफ कऽ दियला, जीवनमे हम ओकरा माफ नहि करैवला आदमी छी। देखियौ बिजली, जते मनमे अहाँके दुख लागल है ने ओते हमरो लागल है, बुझलियै? लेकिन बम बम के हालत हम देखलियै ने ताहि दुआरे हम अहाँके कहै छी। अहाँ हालत के बात करै छी पोठिया, आँय ओहि खिनमे हमरो तऽ हालत खराब रहे ना, हमहूँ पागल बनि गेल छलियै। तऽ दुनू प्राणीमे सँ कोइ एलै हमरा देखेला केना है बिजली, कोन हालमे जियै है बिजली, एलै देखेला पुछलकै हमरासँ? आँय अहाँ गेलियै ओकरा लग पैसा मांगेला तऽ अहाँके नौकर बना के राखि लेलक, गुलाम बना के राखि लेलक। हमरा पर कनिको तरस खेलकै जे हम ओकरा पाइ तरस खायब? यो बिजली अहाँ अपन दिल से पुछियौ तऽ ई बम बम अहाँ से छूटि जायत। आँय यो बिजली अहाँके सौतिन छूटि जायत लेकिन बम बम नहि। एगो बात ई कहू तऽ अहाँके जे घरवाला मरि जायत तऽ लोक सब कथी कहतै कि फन्ने के घरवाला मरि गेलै, बुझलियै? हम एतबे कहब कि सोचि समझि के फैसला लू, जल्दबाजीमे नहि। देखियौ पोठिया, एहि मैटर पर जे अहाँ दोबारा बात करिए ने तऽ हमरा से बुरा इंसान अहाँके कोइ नहि भेटत, बुझलियै कि ना? हम ई बात सब नहि सुनऽ चाहै छी, नहि बुझऽ चाहै छी, बुझलियै कि नहि? तोरी बिजली तऽ हमर बाते नहि बुझी। हम चाहै छी कि बिजली के घर फेन से बसि जाय। भूखो तेते जोर से लागि गेल हबा। ई मौगी एक नंबर के कसाई हो बाबू, जहिया से संपत्ति लिख देल तहिया से तो पूरे पलट गेली एके बेरी में। मर्दबा मरि जाओ चाहे जरि जाओ कोई मतलब न मौगी के। कतहु बनाइयो के नहीं दैया, न एक लोटा पानी दैया पियला। भूख से तो बुझाइए छरपट्टी धरले पेट में। खाइला आवे चाची घरे कतहु न हवा। अच्छा कोनो बात नहीं, कहाँ जाओ, भूख से तो पेट दुखाए लागल हमर, कोई मदद तो थोड़ी करते। आहा एनर्जी छै रे, उठ ना रे। के है हो? अरे बाप रे बाप, जा तोरा कथी भेल ग? अरे कैला अंठिया के पूछे छे तू, तोरा कथी न पता होतो। ओहि दिना गाय न पटक देलक नादी में से, डार में अब चोट लागि गेल। केना फ्रूटी भौजी के नहीं कहलक कि तेल लग के ससारि देता? दूर छोड़, तू कोन करिकबी भैंसी के नाम लै छे, नाम सुनते ओकरा अब हमर देह सिहरे लगिए, बुझले? देह कैला सिहरे छ? बड़ छल सर पर बैठा के राखने, बड़ फुरै के जहाँ बो के नाम पर संपत्ति करे के लागी है, आ पूरा निकालि देलक कि नहीं? अरे भाई तोरा सबके बात काटि देलियौ ना तही से हमरा ई सजाय मिल गेली, बुझले? तोरा सबके बात जे न कटतियौ त ई हमर दिन न देखे पड़ती, बुझले? तू सब कनिका समझै लेकिन बुझबे न करी त या बहू के मुआ माया में पड़ के कथी कहै छै। एगो बात कहियो भैया, तू जते दोसर के कनेने छह ना तते तोरा कान पड़ता, से बात बुझल? त कनिते छी कि हंसी छी हम, से दासा करियो तोहर भौजी अभी कथी कहियो तोरा ओते दुख के बात रे। तो तुहो दोसर के केने छह ने हौ? आँय तो तुहो ककरो एक दाना नहीं खाइ दै छलह नै? आँय रे रे पेट में दाना न हब, कम से कम ताना त न मार। केना नहीं मारिय? तोरा जे कहै छलै तऽ उनटे हमरा पे इल्जाम लगबै छलै कि हमर बहू ओकरा देने फसल है तऽ उ के नहीं है, तऽ उ के नहीं है। आँय आइ केना बुझाइ है तोरा? अपना पर पड़े है तऽ भक भक सुझाइ है नै? अच्छा छोड़ न भाई एते बात। अरे हम जे कैली से तऽ पैली, कहलू बड़ी जोर से हवा भूख लागल, 10-20 रुपया तो दे। ओ भैया दुख के बात कथी कहै छ, 20 रुपया तऽ जर में है, लेकिन हम अपने जाइ छी चाय पिए के लागी, बुझलह? जा ककरो से मांगि लिह। एना कर न तऽ चल ना, ये आधा आधा चाहिए पी लेब दुनू गोरा। है कोन आदमी छ तू? हमरा देने कतऽ जेबै चौक जन चौक पर घूमऽ के लागी? हैं जा ना फ्रूटी भौजी के कहिह गर्मे गर्मे चाय बना दे तऽ फूक फूक के पीह। रे रे विचार कर, यहाँ 2 दिन से पूछ कि भर भर पेट दाना न चिखैला, तू चाय पिए। हम तऽ कहै छी तू दाने बगैर मरि जा तऽ ठीक रहतै, तैयो तू तोरा लागि कमे रहतै, बुझलह? तू एक नंबर के चंडाल आदमी छ नै? न देबै? नहीं देबऽ, नहीं देबऽ। अच्छा हो सार फेन हमर समय कहियो ओते घुमि के ओहियो नहि आबऽ वाला है। खेत रस्टरी करे गेला तऽ नहीं सोचला अपना बारे में? चुपचाप रह कहि दै छियौ। भीख मांगने घूमे हब, ओहने नंगरा बनि के घूमब तू। रे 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 पठेरो, हम मालकाइन ओने कतऽ छी रे? मालकिनी जाइ छी चौक पर की है राशन पानी लाबऽ के लागी। अरे खाली तोरा अपने काम सुझाय हो, हमर काम नहीं हेतै। आ कथी तारीख ढोइला जियो तोरा जे सब दिन बजबै ला जेबो तब जेबही काम कर रे कोर फुट्टा। ये मालकिन कैला अहाँ एना बजै छी से कहू त कोन दिन हम अपने मन से नहीं अबै छी? सब दिन त अइबे करै छी, जाइ छी कनी चौक पर राशन पानी आनि लेबै तब अबै नहीं काम कर हम। हे ओते बहानाबाजी नहीं बुझे है फ्रूटी, अभी चल काम पर, तोरा घर में कोई भूखले मरो चाहे जरो हमरा नहीं फर्क पड़बेला। चल यो मालकिन जाय दू न, हमरो घर में आदमी नहीं नहीं वो भूखले रहते हैं से कहू त। जब बुझबे करे छली हमरो घर में आदमी त काम केला गछली। यो गछने छी जे काम तो कथी हम काम नहीं करै छी? आय आ एगो बात आरो कहू, आदमी के मजबूरी नहीं आ बुझी छी? आय कोनो मजबूरी नहीं बुझबो, चल हल से कनी हमरा घरे से आबऽ दू त हम अबै छी। जाओ ए तू हमरा बेवकूफ बनबै छी से घरे जावा नहीं अब, चल रे। अरे मालकिन कोर फुटा करे अकेला देबो ने। जाइ छियै जल्दिए जल्दिए, जकरा जकरा ला काम केने छियै ने ओकरा ओकरा ला सब पैसा लऽ लेबै तऽ कोनो बेगरतो होतै, सबेरे जेबै तब ने भेटतै आदमी सब। अरे बाप रे, ई चोटो कहिया तक ठीक होतै? ई चोटो हमरा कनिया जी का जम गेल है हो बाप। सारे नरजितवा के एक ठोप माया 20 रुपया न देला का कह जाय छै चाय पी। बिजली बिजली सुनू ने, कहाँ छोड़ के जाइ छी अहूँ एहन हाल में? हम अहाँ के के छी जे रास्ता पेरा टोकै छी हमरा? हे बिजली, पुरनका बात सब बिसरि जा, अभी हमरा बहुत जरूरत हो, बहुत तकलीफ में छी अभी। तकलीफ में छियै तऽ हम कथी करू अहाँके? अहाँ सुख में रहू दुख में रहू, हमरा ओहिसँ कोनो लेना देना नहीं है। एना रास्ता पेरा टोकल नहीं करू हमरा, बुझली कि नहीं? बिजली अहाँके पितनाइ एकदम जायज हब, अहाँके गुस्सा जायज हब हमरा। हम जे एते दुख तकलीफ देली अहाँ, कोनो दोसरो रहती ने तऽ हमरा साथ एहने करती। हम अहाँके हाथ जोड़िके गोर लगै छी, अहाँ हमरा माफ कऽ दू, जते गलती कैलियै हम अहाँके सबके माफी मांगै छी। देखू एना झूठे फूसे के कानि कानि के ने हमर मन नहीं पतियाबू। अहाँ हमर साथ कते बड़का गलती केलियै ओहिके बारेमे अहाँ कनिको महसूस करै छियै? कोन दुख नहि अहाँ देलियै? अहाँके अगाड़ी हम झुकि गेली, अहाँके प्यार पाबै लागी हम तरसि गेली, लेकिन नहीं, धक्का मारि के ओहि घरसँ हमरा निकालि देलियै। आइ अहाँ माफी मांगै छियै हमरासँ? एहि जीवनमे तऽ हम अहाँके कहियो माफ नहि कऽ सकै छी। एते दर्द देने छी ने अहाँ हमरा, से बाते छोड़ि दू। ओ बारेमे अहाँ नहि बुझबै, जे दुख काटने रहे जे तकलीफ काटने रहे ने ओ मात्र बुझि सके, अहाँ सनके इंसान नहीं, ई जानवर नहीं बुझि सके। ओ सही बात कहै छी बिजली, हम एक नंबर के राक्षस छी, जानवर छी हम, जाके तो दुख तकलीफ हम देले। ई फ्रूटी के कहबा उ जे जे कहे से हम करी। हम की जाने के लिए कि वो हमरा धोखा देते, यहाँ सब दिन के लागे हमर रह से हम न बुझे सकलिए। अब आज जे करू हमरा साथे। अहाँ नहीं माफी लायक इंसान नहीं छियै। अहीं कहू तऽ हमरा कोइख में जे बच्चा छलै ओ बच्चा अहाँके नहीं छल? कनिको हमरा पर विश्वास केलियै? जे फ्रूटी अहाँके कहलक से अहाँ केलियै? आइ हमर बच्चा के ओहिमे कोन गलती जे दुनू प्राणी मिल कऽ खत्म कऽ देलियै, हमरा बच्चा के मारि देलियै, उनटे बाजिन के कलंको लगा देलियै अहाँ सब। आइ अहाँ मुड़ी झुका कऽ हमरा अगाड़ी गिड़गिड़ाइ छियै। आइ आइ अहाँके दुख पड़ल तऽ केना कनै छियै? लेकिन हमरे तऽ दुख रहै ने, अहाँ हमर दुख बुझली? चाहे हम अहाँके दुख बुझब। हम एगो औरत के चक्कर में आके पागल हो गए, एगो औरत के चक्कर में अंधा भ गेली। बुझी हमरा एते बड़का पापी के होती है दुनिया में जे अपने हाथ से अपना संतान के खून करवा दे। बिजली हमरा हमर कर्म के फल भेट रहल। अभी तक निपुत्तर के दाग से न हम बाहर आबे से, अभी तक निपुत्तर के कलंक हमरा पर लागले। अही के सहारा लेके अब जिए पड़ते हैं, लेकिन हमरा माफ कर दू बिजली। देखू हमर गोर पकड़े के कोनो जरूरी नहीं है, हमरा पाप नहीं चढ़ाबू। अहाँ अहाँ जेहन कर्म केली ओहन अहाँके फल मिलत। लिअ, बुझलियै? कम से कम एक बेर तऽ माफ कऽ दू अहाँ हमरा। नहीं, हम अहाँके माफ नहीं कर सकै छी। अहाँ जे गलती केलियै ने ओ गलती के सजा अहाँके भोगऽ पड़त या भोगै छी अहाँ। ठीक है बिजली, न कोनो बात, जब अहूँ न हमरा माफ करब न तऽ जाउ अहाँ, हम जाइ छी कोनो ट्रेन में कटि के मरि जाब। रुको, आइ अहाँ पर पासा पलटल तऽ जिंदगी से हार मान कऽ जाइ छी आत्महत्या करै ला। आइ हमरो जिंदगी में तऽ बहुते दुख तकलीफ एलै, तऽ हम तऽ संघर्ष केली नै, दुख काटली नै। अहाँ जगह कायर जगह तऽ कतौ मरऽ कटऽ नै ने गेली। आइ मरद भऽ कऽ अहाँ कलंक छियै, इहे दुख तकलीफ काटि कऽ देखियौ ने तब बुझब अहाँके मर्दाबा। ठीक है बिजली, एहिके मतलब अहाँ हमरा माफ नहि करबै? नहीं, हम अहाँके कोनो भी शर्त पर माफ नहीं करब। जते दशा हम भोगली ना ओते दशा अहूँके भोगऽ पड़त, याद रखियौ। नमस्ते अंकल, रूम खाली करऽ पड़तै कैला? आइयो अंकल, अहाँ जे आइ अचानक कहै छी रूम खाली करऽ के लागी, हम रूम कतऽ खोजबै? आइ कनी दिन रुकू ने तऽ हम खाली कऽ देब ने। आइयो अंकल, अहाँके बेटा या पुतोहु रहत तऽ अहाँके 1 महीना अगाड़िए कहि दैके चाही ने, हम रूम खाली कऽ दितियै। अहाँ जे अभी कहै छियै तऽ केना होतै से कहू तऽ पहिने। ठीक है अंकल, हम अहूँके चिन्ह लेली। किए अभी जे हमरा मुसीबत पड़ल है ने तऽ अहाँ सब कहै छी रूम खाली कऽ दैके लागी तऽ हम कऽ देब। होते होते लू, होते तऽ लू फोन रखू अभी। यार अभी एगो टेंशन छबे छलै, आइ बम बम के पैसा लेने छी तऽ ओकर पैसा दै पड़तै, आ एगो आरो टेंशन चलि आयल। दही तऽ अंकल केना फोन कऽ के कहिती रूम खाली कऽ दैके लागी। हमरा तऽ कुछो नहीं आब समझ में, अभी ई काम बादो में करबै। बाप रे बाप, हे भगवान, ऐसे बढ़िया तो तू लैए चला हमरा अपना जोरे। अब तंग आ गेलियै जीवन से, न कहै छै धोबी के कुत्ता, न घर के न घाट के। बाबू बाबू ये कहै छै चलले न होइया। की विचार हब, मर्दबा के देह में एको गो हड्डी न बचे, सब बुकनी बुकनी कह दे यारो। आइए घर में हठो घड़ी पड़ल रहै छियै, बहाना बाजी करै छियै, आ जखन के हम कतौ चल जाइ छियै तऽ उठि कऽ टंडेली दै ला चलि जाइ छियै। भूख लागि गेल तहीं के खोजते खोजते कनिका बहरा चलि गेलियै तऽ तू न कतौ खाय ला, भूख से पेट में दर्द करिया हमरा। ये अहाँ के कहली नहीं है खाय ला तऽ नहीं सुनायल। बनाइयो दू न तऽ कथू। ये घर में नहीं है खाय ला तऽ कतऽ से दू? आइ लाठी पर जे चलै छी, आइ लाठी टूटि जेतै तऽ के देतै बना के अहाँ के बाउ? आइए आदमी टूटि गेलै तऽ न कथू, अहाँ के लाठी टूटि जायत तऽ कोइ लगे हमरा बात कहे। हमरो से बढ़ के अभी लाठी हो गेल अहाँके। आय अहाँ से बेसी फिकर है लाठी के, आ जब लाठी पर चलले होइया तऽ ठार कइले भेल छी, जानो कनी माल जाल के कुटी सानी लगा दियौ गन। है कसाई मौगी के बैठ तऽ हमरा होइबे न करिए निमन से, आ कुट्टी केना कटबू तोहरा? आय कसाई रहती नै तऽ घर में रह नहीं देती, निकाल देती धक्का मार के। तोरे बाप के घर से निकाल दिए हमरा। माय गे, हमरे घर हमरे बाप के नाम ले छी कर फुटा। ये क्या थी देबे ना कि हजार छितवा देबी। ये हमरा कनका चूरो मिठा दे दे, हमरा बड़ी जोर से भूख लागल हवा। जहर खेबे से हम निचैन भ जाब, मर जेबे तू त। ठीक है बात कहै छै तू, ओहनो आब हम जीवन से हार मान गेल छी बुझले। हे एना कर ला कनका जहर खिया दे तू हमरा। अरे कम से कम दुख से छुटकारा तो मिल जाए हमरा। अरे बाप रे बाप, तू हमरा फंसबै के कोशिश में छा कर फुट्टा से जहर खिया दे, हम मर जाब त ओकरा जेल पठवा दे मौगी के। से होय वाला नहीं हो, फ्रूटी अपने बड़ चलाक है। ठीक है, हे हम तोरा से न जीतब, तोरा गोर लगे छी बुझले। न देबे खाइला तो कथी हो जते, जाइ छी एक लोटा पानी पी के रह जबे आई बुझले। तू हमरा गोर लगे छे, हमर गोर टूट टूटल है जो ना एक लोटा पानी पी कर रह जिया फ्रूटी के कथी भ जेतै। हम जाइ छी बजार। रेड बुल सब आया हमरा मर्दावा के एक लोटा पानियो ढार के न दे वाला घर में कोई। बिजली यो बिजली। हाँ हाँ ये लिया बैठो। कथी भेल? यो बिजली एगो बात ल के हमरा बहुते टेंशन भ गेल। कोन बात ल के भेल? कथी अहाँ के से कथी कहलिए ती एहि रूम में नहीं रहे छियै? हाँ। रूम के घरपति फोन कइने छले, कहै छले ती रूम खाली क दे के लागी। एगो बात कहू त अचानक जे कल के अब हम रूम कत खोजिए? आय घरपति के नहीं कहलिए 1 महीना टाइम दू हमरा, हम कतो रूम खोज लेबै त हम रूम सारि लेबै। यो हम घरपति के कहलिए लेकिन घरपति कहाँ मानी, कथी के जल्दी से जल्दी खाली कर के लागी। देखियो त हमरा तो कुछ नहीं समझ में अभी नहीं हबा बुझलिए। अभी हम अचानक कतो रूम खोजिए? आए अभी हाथ पर 1 रुपया नहीं है। यो पैसा के टेंशन अहाँ नहीं करू, 4-5 हजार रुपया हमरा ल है, हम बचा के रखने छी। आइयो अहाँ ल 4-5 हजार रुपया कत से आयल? आए यो पोठिया अहाँ काम से मतलब राखू न, ककरा से लेलिए नहीं लेलिए उ टेंशन अहाँ नहीं करू, हमरा ल है धाल पैसा राखल ल लेब। यो 4-5 हजार से कथी होते है? कत के ओकर आरो पैसा बाकी है बुझलिए। अगला महीना के पैसा बाकी है यो? हाँ। औरो पैसा हम व्यवस्था करे छे आ घरपट्टी के the देब अहाँ बुझलिए। हम तो कहै छी कि जते जल्दी हो तते जल्दी ई रूम खाली क दियो। ई रूम त खाली करही पड़ते आप कही त। हाँ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।